So guys, welcome to my new blog. Blog नहीं गाइज, ये आई अहाँ सबके लाइव लऽ चल रहल छी। ई हमर छोटका सेटअप भऽ गेल। हेलो हेलो भाई, हेलो। So love you all and जते कोई भी सपोर्ट करै छी, हम भी फैन जनकपुरसँ छी। Thank you और सब कोई के दिल से धन्यवाद। ये ठीक, ये ठीक छै। फेर तऽ गड़बड़े गड़बड़ कटे। सो पहिले कनि हम सेटअप सरिया लै छी। गाइस देखियौ, ये है हमर सेटअप और अहाँके सेटअप केहन लागल से पहिले कहू कमेंटमे। ई वीडियोके लागि बनेलियै, वीडियो बनबैके लागि बनेलियै। तऽ सो लव यू। अहाँ सबके यदि नीक लगै तऽ जरूर कमेंटमे नाइस लिखू, नाइस। देखियौ गाइस, कते मेहनत है सर, हर चीजमे मेहनत कर रहे हैं, बहुत बहुत मेहनत। So nice, thank you. काज अहाँके नीक लगै। हेलो दाजू, कथी से सजावट है? हेलो भाभी, कतऽ छौ? रूपचंद भैया, भाभी आरके कोनो था पता नहीं हो, कौन भाभी, केकर भाभी, केकर बात तू करै छौ? हमरा बियाह भऽ गेलै से हम तोरा भाभी देखा दिअ? सो सब जना एकरा ढेर सारा शेयर कऽ दहक ताकि हमर ई बैकग्राउंड सबके नीक लागे। जीता था जिसके लिए, जिसके लिए मरता था, एक ऐसी लड़की थी जिसे मैं। शूटिंग पर छी दाजू, शूटिंग शूटिंग पर नहि छी, शूटिंग पर नहि छी। ई रूम में छोटका सा लोकेशन बनेने छी ने, ओहिके मतलब एहिके बनेलियै वीडियो, सिंपल वीडियो बनबैके लागे और कोनो खास नहि। तुम पे मरते हैं हम मर जाए। हेलो हेलो शिवशंकर गेमिंग, भाभी छै ने? लवली भाभी, लवली भाभी नहीं छो। Hello hello, quality of so guys 5 minute तक मात्र लाइव रह छै। भिखारी सीरियल अब अब नहीं आबै छै। हाँ, अब एक दू दिन के बाद आबै रहते, टेंशन नहीं है। 107। अब आगे वीडियो 107, 107 पार्ट हेतै, जरूर हेतै, जल्दिए हेतै। अहाँ सब टेंशन नहीं करू, एहने सपोर्ट सब कोई बना के रखने रहू ताकि हम सब एकदम जल्दी जल्दी वीडियो लाबऽ के प्रयास करते रहबै और लेते रहबै वीडियो सबके। हम तोहर सब कॉमेडी वीडियो देखै छियौ, बहुत बढ़िआँ देखै छी, बहुत बढ़िआँ। एनाहिते सब कोइ देख कऽ सपोर्ट कऽ दिअ पड़लै। तेरे जाने कहाँ तक जब तक जब से तुझे मैंने चाहा सनम, मेरे आँखों में तुम। हम तोहर ब्लॉग देखै छी दाजू, thank you. नीक लगे तऽ कमेंट जरूर करह। सबसे सॉरी देखते छी सबसे भी सुबह उठ कर आइए से उठ के ए सुति उठि के वीडियो देखै छ से बात कहै छ। बहुत बढ़िया। जिसके दर पे जानवर कहलाता है। गाइस जे सब हमरा चैनल के सब्सक्राइब नहीं करने छी, धाय धाय सब्सक्राइब कर दू सब जना, एकदम फास्ट सब्सक्राइब कर दू जमे जना। कैला कि इस कैला कि हमरा कनी सपोर्ट करू ना दाजू प्लीज। क्वालिटी एफ एफ कहू न की बात, कति सपोर्ट करऽ चाहै छी? हम तऽ एकदम सपोर्टेके लागि बैठल छी। कहू न की सपोर्ट करि सकै छी अहाँके हम, की बात? तू कहिया शादी करबो भैया? अभी हम शादी नहीं करब। अहिन बेटी 107 बात कर कर जल्दी दे दे एकदम एकदम सब्सक्राइब क्वालिटी एफ एफ। अब ओके, क्वालिटी एफ एफ अहाँके हम सब्सक्राइब कऽ दै छी, टेंशन नहि करू। दाजू अहाँके गाँवके नाम कथी है? हमरा गाँवके नाम भेल पतनुक्का, जे धनसा जिलामे पड़े है गाँव पतनुक्का। सो सब जना जते आदमी छी सब जना हमरा चैनलके सब्सक्राइब करल बिना नहि जायब, कऽ के जायब सब्सक्राइब। देखू अहाँ आरके लागि कते नीक सेटअप लगा देलियै ताकि अच्छा देखैमे लागे। कॉमेडी प्लीज करू, कमेंट प्लीज करू, कमेंट। अच्छा ठीक है ठीक है, कमेंट भी हम अहाँके करब। लाइव इन भेलक लागि लाइवमे से नहि होइत रहै छै एहि दुआरे। सिंग queen hello hello. So guys जतेक जते भी आदमी अबै छै ने, कमसँ कम हमरा चैनलके शेयर कऽ दियौ। कि फेसबुकमे होइ शेयर कऽ दियौ, चाहे टिकटॉकमे शेयर कऽ दियौ, कतहु शेयर कऽ दियौ, लेकिन शेयर कऽ दियौ सब जना कि। आओर हम हरेक वीडियो देखै छी राजू, बहुत बढ़िआँ। हो रूपचंद भैया तोहर रूम कतऽ छौ, कतऽ है? हमर रूम जनकपुरेमे ही कतऽ रहतै भैया, जनकपुरेमे हमर रूम भऽ गेल। और ई हमर रूमेके पूरा सेटअप है। रूम में छोटा सा सेटअप लगा लेलिए जे कि कची कनी वीडियो अच्छा देखे में लागे। गाम घर गाम घर कॉमेडी गाम घर कॉमेडी कते नीक भेल। ओ भैया तोहर रूम कतऽ है? हमर रूम कहले ने जनकपुरे में सीता चौक में है। कोनो विशेष काज है तऽ कह, हम इंस्टाग्राम में से शेयर शेयर शेयर। अच्छा अहाँ इंस्टाग्राममे शेयर कऽ देलियै। चलू जे जतऽ जतऽ जकर फ्रेंड है, अगर हमरा सपोर्ट करऽ चाहै तऽ ओकरा तक पहुँचा दियौ वीडियो। निधोक कोन चौक पर कहलियै ने? सीता चौक पर, सीता चौक पर, सीता चौक पर, सीता चौक पर। नाइस, thank you. कोन चौक पर? सीता चौक स्टेशन, स्टेशन जाने छै रेलवे स्टेशन से। अभागिन बेटी क्यों नहीं आता है? आएगा आएगा, दसैँ के लिए थोड़ा अब आगे बेटी रुकने वाला नहीं है, चलता रहेगा। गाय जते कोई हमरा भी हमरा सपोर्ट करै छी तऽ सब जना हमरा चैनल के सब्सक्राइब करू की तोरा से हमरा भेंट के है भेटक है। ठीक है, तोहर कॉमेडी वीडियो देखै छी दिल खुश भऽ जाइ छै, दिल खुश भऽ जाइ। Thank you. एनाहिते सब जना खुशी रहू, मस्त रहू, एहने हमरा सब जना याद करैत रहू। जखन हम लाइव अबै छी सब जना एकदम साथ बैठ कऽ गप सप करू। तोरा से हमरा बात के है। ठीक है, हम भी फैन छी। ओ दाजू 1 मंथ, एक महीना से तुम्हार बिग फैन भऽ गेल। हाँ, 1 मंथ। सो गाइज, अहाँ सब शेयर नहीं कर दै छी कि हमरा वीडियो के शेयर नहीं कर दै छी, ताहि दुआरे शेयर कनि जल्दी जल्दी कर दियौ, सब बेसी से बेसी आदमी जुड़तै। आजकल पिंगला पिंगला अभी के अभी ओकरा नहि कहि सकै छी, कैलाकि हम खुदे अभी 5-7 दिनसँ बाहरे छी, तऽ केना जानबै टीममे। ला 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 ला। हर किसी को वफा। कैसे हो? ठीक है। राहुल के, राहुल के अहाँके कमेंट बड़ अबैत रहैए टिकटॉक पर, हम देखैत रहै छी। तू अपन रूमके एड्रेस शॉर्टमे पोस्ट कर न। हम शॉर्ट्समे केना पोस्ट करबै? कथी कथी कोन काम हो? कोनो काम हो तऽ कहऽ न। गूगल बाबाके वीडियो नहि अबै छै यौ। गूगल बाबा भी अपने आप बाहर है, ताहि दुआरे। जिम में मेहनत चल रहा है ना ब्रो? चल रहा है, जिम में मेहनत जारी है, मेहनत तो जारी है, बस कब मेरा बारी है पता नहीं। मेहनत तो जारी है, बोलो कब मेरा बारी है। तोरा के भुला देब, जी के देखा देब, ई मत सोची है जिंदगी मिटा लेब। तोरा से हमरा भेटऽ के है तऽ ठीक है, हम कहलियै ने भेटऽ के है तऽ ठीक है भेटऽ। आ की समस्या सेहो समस्या कह। वीडियो बनाबऽ जल्दी जल्दी, आजकल नहीं आता है सब के और बात है। आपको गाना कब आने वाला है? आपको गाना कब आने? हमारा गाना को अभी पता नहीं है कब आएगा, जब आएगा तो मैं सबको बता देंगे इस लाइव के माध्यम से और अपने चैनल के माध्यम से। रोज चलो अहाँ आरके एकटा हम गीत सुना दै छी, भोजपुरी गीत है और बड़ बढ़िया है। और जे माइक के मिस कर दै सब बड़ बहुत बढ़िया स्टोरी है। हम दू शब्द गुनगुना दै छी अहाँ सबके बीच, तऽ चलू शुरू करै छी। अचरा छोड़ के चल काहे दिहले, हम तोहर फैन छी। Thank you. रोज ब्लॉग क्यों नहीं डालते हो? समय नहीं मिलता है इसलिए। चलो आब अहाँ किनका देर गाना सुना दै छी। अचरा छोड़ के चल काहे दिहले, इतना दूर माए, अब के है बबुआ बबुआ कही के हमके पास बोलाए, तोरा बिना जी जी कैसे, तोरा बिना जी जी कैसे, तोर बौरहवा रे माई रे माई, तोरा बिना जी जी कैसे, तोर बौरहवा रे माई। सिल्वर बटन एकदम सिल्वर बटन अप्लाई कर देने छी, जखन दे तखन दे तोरा के सामने में लगे हवा, टेंशन नहीं करा। भैया आपका घर कहाँ है? मेरा घर पतनुका है, पतनुका गांव। कलकतिया वाली से अलग क्यों हो गए भाई? ऐसा है, सब अपना अपना टीम चला रहा है। उसका भी टीम है, मेरा भी टीम है। ऐसे होता है, कभी एक साथ होता है, कभी एक साथ नहीं होते हैं। हाँ, सिंगर बन जाओ। हम सिंगर केना के बनि जाउ? कोइ हमरा गाना गबेबे नहि करै तऽ हम केना के सिंगर बनि जाउ? एकोटा स्टूडियो वाला हमरा खोजबे नहि करै है, हम केना गाना गाबि लेब? ताहि दुआरे हम अपन अही जे गाबि लै छी। हेलो ब्रदर, हेलो। लवली कहाँ है? लवली अभी नहीं है मेरे पास। कतऽ भेंट होतै? कतऽ भेंट होतै? कतऽ अहाँ भेंट करबै? कोन काम है? अहाँ अपन काम कहबे नहि करै छी, कतऽ भेंट करबै? खाली कथी कहै छी? कोनो काम है तऽ कहू ने। गाइज, हम 20 मिनट तक लीजिए मात्र हमर लाइव चले। हमर करू दाजू। ओके ओके, अहाँके चैनलके सब्सक्राइब हम करब, कमेंट भी करब, टेंशन नहि करू। अचरा छोड़ के चल काहे दिहले इतना दूर माई, अब के है बबुआ बबुआ कही के हमके पास बोलाए। तोरा बिना जी जी कैसे, तोरा बिना जी जी कैसे, तोर बहुरावा रे माई रे माई। क्रिकेट देखते हो? क्रिकेट, क्रिकेट नहीं देखते हैं, बट एक जानते हैं लोग को। विराट कोहली को जानते हैं, धोनी जी, धोनी साहब जी को जानते हैं, बड़े बड़े क्रिकेटर को जानते हैं, बुमराह को जानते हैं और क्या बोले, क्या क्या बोले और कौन कौन था, मेरे मामा को बेटा बोल रहा था, अमित और अमर, मेरा मामा का बेटा ना, वो बहुत क्रेज फैन है क्रिकेट का, वो बहुत देखता है। मैं नहीं देखता, मैं समझता नहीं कि केना के अथी भऽ जाइ छै। कथी कहै छै? तोहर जी एफ के नाम कथी छौ? झूठ झूठ नहि बज भैया, हमर तोहर तोहर फैन, हम तोहर फैन। हम झूठ नहि बजै छियै। हम जी एफ ती एफ कहियो जिन्दगीमे नहि बनेलियै। नेपालमे भी क्रिकेट है बहुत। हँ, नेपालमे बहुते आदमी क्रिकेटर है, बहुत आदमी क्रिकेटर है, हैप्पी हैप्पी क्रिकेटर है। नहि सुन, नहि देखने छौ संदीपके? नेपालेके है ओ, केना बिसरि जेबै हो? संदीप, संदीप लामिछाने, वो भी नेपाले के है ना। आके आईपीएल में तक पहुंच गए हैं। इंडिया के, इंडिया में जो होता है आईपीएल। जहिया से तोहर से नहिया लगल। मैं सबको जानता हूँ, मेरा दोस्त भी एक नेपाल से खेलते हैं। अच्छा अच्छा, बहुत अच्छा। कनि नीचा कर न, हम भी सपोर्ट करै छी भी। Thank you, आप आदमी मस्त हो, नाइस। जैसा हमरा ला जे बढ़िया कमेंट करबा, बढ़िया अथी बिहेव करबा, हम ओकरा साथ बहुत अच्छा से रहै छी। मजा लगैत रहै ओकरा साथ बात करैमे। और डाउन टू अर्थ हो यार। ओ लवली, thank. Lovely के छो तोहर? पुछियो ने ओकरे, ओकरे पुछियो। तू उहे पूछल तोरा भेटऽ चाहै छा, एहि बिना तू ओकरे भेट लिया, ओकरे पूछि लिया। अहाँ अहाँ कोन नेपालसँ छी? हँ, हम नेपालसँ छी। जनकपुर, नेपाल, जनकपुर। जनकपुर तऽ अहाँसभ जानैत होब जनकपुर। मोबाइलके कनि नीचा करऽ ने, मोबाइलके कनि नीचा करऽ ने। कथी नीचा करऽ? कतऽ छी? रूममे। कैसे हो रोशन भैया? बहुत बढ़िया। जब तक जब तक हम तोहर हम तोहर तोरा कॉमेडी चाही, कॉमेडी बनाबऽ चाहे से कहऽ लए चाहै छऽ। नहि भैया, हाँ, समझे? बैकग्राउंड सुपर छ दाजु, thank you. My favourite horse and his name कथी है? सबके नाम है, एकर नाम, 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 सब ई सातू हमर, सातू के नाम रखने छी हम। सातू हमर सुपर हीरो। फास्ट कम फास्ट। भैया के बिग फैन छी हम। Thank you Sanjeev मारा। तू नहीं कहबे भैया, लवली के छो तोहर? पूछिया ने। किन ली? हाँ, पूरा किन ली, पूरा देख ले, पूरा किन ली। सब फ्री में है, सब फ्री में, सब फ्री में। सोच क्या लागे क्या लगे के लगे करे के लगे। ई हमर एगो दोस्त लगा देलकै, हम हमर दोस्त दुनू मिला के लगेलियै वीडियो बनाबैके लागि मात्र, जस्ट कनिका नीक लागे। नीक लागतै तऽ कहिया नीक लागे, नहि नीक लागतै तऽ अपना मनमे तो अपने बात रखिया। भाय, हम अहाँके लाइव वीडियो अपलोड करै छी। हमर लाइव वीडियो? अच्छा, हमर लाइव वीडियो अपलोड करै छी? करू, करि सकै छी, लेकिन कुछो हाथ होइके हम गारंटी नहि लऽ सकै छी, कैला ओहिके बारेमे खुद हमरो थाह नहि है। ताहि दुआरे कहली, देखो, वीडियो उठायब आ वीडियोके कुछो हैत तऽ ओहिके हमरा फेर नहि कहबै कि अहाँके हम वीडियो उठा लेली तऽ हमर ई भगल उगल केला। हमरा ई सबके नॉलेज नहि है। आ कारण एक दोसरके वीडियो उठा कऽ डाली तऽ कॉपीराइट लागै कि नहि लागै है? नहि लागै है तऽ जाय दहऽ, कोनो बड़का बात नहि है अपना लग। दिल दीवाना बिन सजना के माने ना हो, ये पगला है, समझाने से समझे ना, ये पगला है। किनली नहि तऽ केना के लेली? आना से बतबै छियौ। डिग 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 डिग। सो गाइज, आब हम अपना लाइवके एतहि बन्द करै छी आओर नेक्स्ट लाइवमे अहाँ सबसँ बातचीत करब। तू कॉमेडी बनब सहो? हँ, हम तऽ कॉमेडी बनबै छियै आओर अपने सबके कॉमेडीमे एकटा, चलू, एकटा कॉमेडी अपने सबके लास्ट सुना दै छी, तकर बाद ई लाइव अही जे बन्द कऽ दै छी। आओर कॉमेडी छै, की कहिए, बहूके टेंशनसँ दारू पी लिअ। हम अपना बहूके टेंशनसँ दारू पी लिअ। कहलियै दारू पी कऽ टेंशन भुला देबै, बिसरा जेबै मौगीके, फाइनल बिसरा जेबै। झोंक मिला कऽ 2 बोतल पी लेलियै, बुझला? आ 2 बोतल जखन ते पी लिअ आ सार दारू अन्दर गेलै ग, तऽ तोरा सिना फोन निकाल लिअ आ सबसँ पहिले मौगीके फोन लगा देलियै, जेकि ओकरे चलते हम दारू पीने छलियै। आ कहने छलियै नहि हम टोकबै ने, नहि टोकबै, लेकिन एक पैग चढ़लै तऽ सबसँ पहिले हम अपना मौगिएके फोन केलियै। सो लव यू। ई छल एकदम छोटका सा आओर इंटरटेनमेंट। अहाँ सब भेली तऽ जरूर नाइस लिखू। आओर एहि जे हम अपन ब्लॉगके खतम करै छी आओर नेक्स्ट ब्लॉग, एहि जे हम अपन लाइवके खतम करै छी आओर एहि लाइवमे जे बजै छी तऽ Roopchand ji lovely Roopchand thank you. एहि जे लाइवके हम एतेक एंड करै छी। अहाँ सबके नीक लागल तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ कऽ बेल आइकन हिट कऽ लेब, ताकि हम जखनिते लाइव आबी तखनिते अहाँ सबके नोटिफिकेशन चलि जायत। तऽ अहाँ सब यदि हमरा सपोर्ट करै छी तऽ हमरा एहि वीडियोके सबसँ बेसी शेयर कऽ देब, आ कमसँ कम 1000 लाइक एहि वीडियोमे सब मिलके कऽ देब। So love you all.